तऽ ओहि समयमे जे छै से एक बैग आवाज भेल। आवाज अयलाके बाद अपनेके की बुझायल जे तत्काल जे की बुझायल जे की भऽ गेलै केना? ओहिठाम अपनेके तखनके माहौल जे अगर याद कयल जाय तऽ ओहिठाम सबसँ पहिले तऽ ओहिठाम सब आदमी हमसब बैसल रही, विभिन्न बातचीत पर छलफल होइत रहै। किछु व्यक्ति सबके हुनका सबके ओहिके बाद एक जगह जायके रहनि, महेंद्र नगर, I think Mahendra नगरमे किछु कार्यक्रम रहै, महेंद्र नगरके ढलकेबर एहिना किछु ओतऽ कार्यक्रम रहै, ओतऽ किछु व्यक्ति सबके जायके रहै। एकटा किछु टीम सब ओतऽ जायके लेल तैयारी रहथि आ किछु व्यक्ति सब हमसब ओहिठाम बैसल रही। बैसलके क्रममे अपनेके ओहिठाम शरबत एलै, शरबत एलै। ओ शरबत हमसब सब आदमी पीबऽके मतलब कि तड़फड़मे लागल रही। शरबत वितरण होइत रहै। शरबत वितरण जे होइत रहै तऽ ओ बम विस्फोट भेलै ओहिठाम। ओ मतलब एकदम लथालिंग ओहिठामके अवस्था जे छै, ओहि अवस्थाके मतलब हमरा पासमे वर्ड नहि अइ ओकर वर्णन करऽके लेल। तेहन मतलब नहि सोचल ओहिठामके अवस्था जे आवाज एलै, एलै एके बेर। आवाज एलै, ओहिठामके अवस्था भेलै। ओहि अवस्थामे अचानकसँ हमरा मोनमे की भेल जे ओहि शरबतमे किछु मिलायल छल। ओहि शरबतमे किछु मिलायल रहै आ सब लथालिंग भऽ गेलै, सब खतम भऽ गेलै, आब हमहूँ नहि बचब, सब लथालिंग भऽ गेलै, से वला अवस्था हमरा ओहिठाम फील भेल।